माँ सरस्वती माँ हंस वाहिनी के विसर्जन के कार्यक्रम शुरू भऽ गेला। जय माँ सरस्वती। धानम दिवोवर्तम पृथिव्या वैश्वानरमृताजात। तऽ आइ जे छै माता के विसर्जन है और आइ के दिन माता के तस्मय प्रसाद चढ़ैया। देखियौ भाईजी जे छथिन दूध दूध काटि रहल छथि, हम भाईजी सबगोटा मिल कऽ माता के जे छनि तस्मय अथी तस्मय बना रहल छी। आइ आइ माता के तस्मये प्रसाद चढ़ैया, काल्हि बुनिया आइ तस्मय। तऽ तस्मय बनऽ के जे छै कार्यक्रम शुरू भऽ गेला। एगो आदमी के कमी है एबे, अरविंद भैया मेन कारीगर, मेन कारीगर। आ इम्हर देखियौ छोट छोट कार्यकर्ता सबके प्रसाद काटि रहल है अपने से। पूरा गाजर हम कटलिए। अच्छा गाजर अहाँ कटलहुँ हैं? आ हे बचा के करब, हाथ नहि काटि लेब, ओरिया के काटू। और इम्हर मसाला बनऽ के तैयारी भऽ रहल है, काजू किशमिश बादाम। एक्स्ट्रा बैलेंस टोटल बचल छै से सब बिल के साथ तू धनगाछी में इलायची लगावे ना, इलायची से लगा। भाईजी काटि रहल छथि इलायची, इलायची अथी वाला इलायची लऽ लिहऽ। ठीक है, आबे ने धनगाछी में छै, आबे ने। भगवती के प्रसाद के लेल हमसब हर बेर और हमर समिति हमेशा से तस्मय के प्रसाद अगला दिन बनबै छनि। आइयो बनि रहल है, अहाँ सब देख रहल छी, दूध उबलि रहल है, उम्हर मेवा सब कटि रहल है और बच्चा सब यहाँ लऽ कऽ अलग चावल तावल धोल छै। आ अपना सब में की होइ छै तऽ जहन तस्मय बनाबै छै भगवती के लेल तऽ तस्मय बनै छै तुलसी फूल चावल से। आ तुलसी चावल तऽ बहुत छै मार्केट में, लेकिन देखबै तऽ केना पता चलतै कोन तुलसी फूल छै नहि छै। ई भेल सूखा चावल है, सूखा चावल के हाथ पर लऽ लेलहुँ, अगर तम्बाकू जेना लोग खाइया तेना कऽ दू चारि बेर रगड़ि दियौ हाथ से, आ रगड़ि कऽ पूरा चावल के लऽ लियौ दोसर हाथ में, पूरा हाथ खाली कऽ दियौ आ ई हाथ के स्मेल लऽ के देखियौ, एहिमे अगर खुशबू अबैया तऽ बुझू जे तुलसी फूल असली चावल है। देखियौ अहूँ सब देखियौ, बहुत बढ़िया खुशबू आबि रहल है कि नहि, ई असली तुलसी फूल के ठीक है चावल। जय भगवती। हेलो दोस्तों, आप लोग का सरस्वती जी का पूजा में आने का धन्यवाद। आप लोग का अब प्रसादी आने वाला है। माँ भगवती की जय हो। तऽ माँ सरस्वती के आब अहाँ के आइ विसर्जन छै, विसर्जन के पूजा शुरू भऽ गेला। अहाँ सब गोटा देखू, आइ माँ के विसर्जन छै। गंध पुष्प धूप दीप यथाभाग नानाविध नैवेद्य ओम सूर्य पंचदीप्ता ब्रह्म ब्रह्मात्मनियम ओम सूर्य पंचदीप्ता एतान स्वाध्याय भाषणी इस्लामी पूर्णात्मन्य ओम भगवते श्री विष्णवे नमः एतान स्वाध्याय भाषणी इस्लामी पूर्णात्मन्य एष पुष्पांजलि ओम भगवते श्री विष्णवे नमः एतानि स्वाध्याय भाषणी स्नानी पूर्णात्मन्य ओम कल्पाधिष्ठित कलंजनिका देवताभ्यो नमः पूजा नवग्रहेभ्यो नमः एष पुष्पांजलि ओम सूर्याय नवग्रहेभ्यो नमः ओम भगवते श्री दुर्गायै नमः ओम शुक्लाम ब्रह्मचा सार परमात्मा जगद्व्यापी बिना श्रेष्ठ श्रेष्ठ विष्णु। तऽ आब जे छै माँ सरस्वती माँ हंस वाहिनी के पूजा अखन प्रारंभ है, पूजा भऽ रहल है और हवन के तैयारी सेहो शुरू भऽ गेल है। इम्हर हवन के तैयारी होइया, हवन के तैयारी सेहो प्रारंभ है। कनी देर के बाद हवन हैत। सबगोटा ब्लॉग में बनल रहू, सब चीज देखायब। हाँ हैया हमर दुनू दोस्त काल्हि सब एकरा सबके कनी काज धऽ लेलकै या, ताहि दुआरे काज के शेड्यूल के चलते ई दुनू नहि छलै। आइ हमर दुनू दोस्त से मिलू, दुनू जिगरी यार है, ई मोलू है आ ई धीरू है, दुनू जिगरी दोस्त है। ई भाय है छोटका राजेश भाईजी के बेटा भोला। हाँ बस ई सब हमर बचपन के जिगरी यार, एकदम जहन से छोट रहौं साथे छी, क्रिकेट खेललहुँ, घुमलहुँ फिरलहुँ। आ देखियौ सब गोटा पैघ भऽ गेलहुँ, अखन मैया के सेवा में छी। तऽ हवन जे छै आब प्रारंभ भऽ रहल है, अहाँ सब गोटा देखू। स्वाहा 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 स्वाहा। धानं दिवोवर्तिं पृथिव्या वैश्वानरमृताजातमग्निं कविकुं सम्राजमतिथिं जनानां मासन्नां पात्रं जनयन्त देवा। ओम ह्रीं यज्ञवती रे यज्ञ देवता फलानि सम्यगच्छन्तु स्वाहा। बीच में दही नीचा झुक, बड्ड डेराइ छै छोरा, दही पर घी दही। ओम बाती धा स्वाहा। थोप लगा, थोप थोप लगा। आब जे छै हवन भऽ गेलै और आब आरती हैत माँ सरस्वती माँ हंस वाहिनी के। आइ विसर्जन के आरती अहाँ सब गोटा लऽ लिअ। शीस मुकुट मणि सोहे। ओम जय सरस्वती माता, देवी शरण जो आए उनका का उद्धार किया। मंथरा दासी पथिमा स्वीकार करो मैया, जो कोई जर गावे मैया, जो कोई जर गावे हितकारी सुखकारी हित। हस्ते स्फटिक मालिकां विदधति पद्मासने संस्थितां बुद्धिप्रदां शारदां या कुंदेन्दु तुषार हार धवला या शुभ्र वस्त्रावृता या वीणा वरदंड मंडित करा या श्वेत। तऽ आब जे छै सबके देह पर कलश के पानि छिटा रहल है। वासुदेवो जगन्नाथ तथा शंकर विभु। ओम शांति ओम शांति। कनि एम्हर पाछा वाला के नहीं पड़ल है। पूजा भऽ गेल, हवन भऽ गेल, आरतियो भऽ गेल, आब प्रसाद वितरण के कार्यक्रम शुरू भऽ गेल है। देखियौ भीड़, देखियौ आइ कते है भीड़, देखियौ आइ भीड़, देखियौ कते छै, देखै छियै भीड़। आबि रहलै यार। घुमिए भाईजी चचा। तऽ आब जे छै कनि देर के बाद माँ हंस वाहिनी माँ सरस्वती के अहाँके विसर्जन के कार्य शुरू हेतै। और देखियौ पूरा झनकार के झनकार साउंड के बाजा पूरा 1 2 3 4 5 6 6टा लोड भऽ गेल ट्रैक्टर पर, देखै छियै। अब हम सब माँ सरस्वती के विसर्जनमे जेबनि तऽ ओहिसँ पहिले हमरा सबके होइ जे जेना घरके बेटी घरसँ बाहर गेल या घरके पुतोहु जहन अपन घरसँ ससुराल जाइए तैयो हमसब एकटा खोइछके एकटा रस्म होइ छै अपना मिथिलामे, जाहिमे चावल भेल, दूध भेल, किछु पाइ भेल, हल्दी, ई सब मिलाके खोइछ भगवतीके देल जाइ छै। जहाँ खुशी खुशी जाउ आ फेर खुशी खुशी आयब। जय माँ भगवती। आब माता रानी के खोइछ बढ़ा रहल है। तऽ आब जे छै माता रानी के, माँ सरस्वती माँ सरस्वती माँ हंस वाहिनी के विसर्जन के कार्यक्रम शुरू भ गेला। जय माँ सरस्वती। जय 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 जय। ए आराम से, आराम से। तऽ मैया के अंतिम दर्शन अहाँ सब कऽ लिअ। मैया आब जा रहल छथिन और अहाँ सबसँ हम माफी चाहब कियाकि डांस के वीडियो हम नहि देखा सकै छी ब्लॉग के माध्यम से, कॉपीराइट के चलते। अहाँके डांस के वीडियो शॉर्ट्स फॉर्म में देखऽ लए भेटत। शॉर्ट्स में एक एक कऽ कऽ हम अपलोड करबै, ओहि लेल अहाँ सबसँ माफी चाहै छी। कऽ लिअ सब गोटा मैया के आब अंतिम दर्शन। अगले साल फेर मैया एथिन। मैया विदा भऽ रहल छथिन, जा रहल छथिन, अगला साल फेरो एथिन। जय माँ सरस्वती, जय माँ हंस वाहिनी। माँ सरस्वती माँ हंस वाहिनी के अंतिम प्रसाद सब गोटा लऽ लिअ। हाँ, आब अगले साल मैया के प्रसाद फेर सब गोटा ग्रहण करब। ई अंतिम प्रसाद है। राहुल भाई से हमरा बात सुनो। मैया का